आयुष्मान अनजान बाबू सुहासिसक संग जय मैथिली। वाह। प्रियवर अहाँक प्रियगर पाती, प्रियवर अहाँक प्रियगर प्रियगर पाती, भेटल पढ़ल बुझल सब बाती, वाह। कुशल कुशलता सबटा जानल, अक्षर अक्षर मोती गाथल। बहुत सुंदर अक्षर। प्रियवर अहाँक प्रियगर पाती, भेटल पढ़ल बुझल सब बाती, कुशल कुशलता सबटा जानल, अक्षर अक्षर मोती गाथल। हमरो कुशल बुझब सब ठीके, धिया पुता संग अपनो नीके। प्रियवर अहाँक पत्र जे भेटल, जनु दुतिया के पूनम देखल, जानल बूझल अहाँक समस्या, बंधु जीवने थी तपस्या। वाह वाह। जानल बूझल अहाँक समस्या, बंधु जीवने थी तपस्या। संघर्षे जीवन के संबल, लक्ष्य प्राप्ति सिखबै निर्झर जल, दृढ़ संकल्प समर्पित इच्छा, सहज सफलता करे प्रतीक्षा, करे तीर मानव जीवन में, जीवन शक्ति के रस कण कण में। हमर आगमन नहीं छल घोषित, नहीं बूझल नहीं पूर्व नियोजित, मात्र एकटा छल संजोग, महुआ डीह देखब छल जो। वाह वाह। तो दक्षिण बिहार के ई एकटा जगह छलै जतऽ ओ कहने छलै जे भेटत। जी। हमर आगमन नहि छल घोषित, नहि बूझल नहि पूर्व नियोजित, मात्र एकटा छल संजोग, महुआ डीह देखब छल जोग। पहुँच प्रसन्न भेल छल मोन, प्रमुदित हुलसित मोनक कोन, अनचिन्हार सब जंगल झाड़, घाटी झरना ऊंच पहाड़, देखि देखि छल छल मन आनंदित, प्रकृतिक अनुपम सृष्टि समन्वित। अनचिन्हार सब जंगल झाड़, घाटी झरना ऊंच पहाड़, देखि देखि छल मन आनंदित, प्रकृतिक अनुपम सृष्टि समन्वित। खटकि रहल छल अहाँक अभाव, खटकि रहल छल अहाँक अभाव, खटकि रहल छल अहाँक अभाव, मुदा करी की छल नहि साध। हमरा पैघ लोक नहि बूझी, लोक बुझी सेहो की कम छी। वाह कतेक सुंदर। हाँ। हमरा लिखने छलथि चिट्ठी मे, ताहिमे ओ हमर ओ अथी केने छलथि। हमरा पैघ लोक नहि बूझी, लोक बुझी सेहो की कम छी, हमरा एतबे मे संतोख, लोक बुझे जँ हमरो लोक। वाह वाह। हमरा एतबे मे संतोख, लोक लोक बुझे जँ हमरो लोक। पैघ छोट नहि जन्म वंश सँ, बचल रहू एहि दर्प दंश सँ। वाह। पैघ छोट नहि जन्म वंश सँ, बचल रही एहि दर्प दंश सँ। आगू अब हुनकर समस्या, हुनकर समस्या पर अबै छी। संदेह असाध्य रोग मीता, संदेह निजी जीवनक क्षण कहे देने छै पहिले। संदेह असाध्य रोग मीता, भोगलनि फल जग जननी सीता, संदेहे साधल गेला राम, लुकमानक सेहो गेलै प्राण। विश्वास काट थिक संदेहक, विश्वास बाट थिक जीवन के, विश्वास सूत्र थिक संबंधक, विश्वास सृष्टि नव जीवन के। विश्वास काट थिक संदेहक, विश्वास बाट थिक जीवन के, विश्वास सूत्र थिक संबंधक, विश्वास सृष्टि थिक जी, विश्वास सृष्टि नव जीवन के, विश्वास सृजन सामंजस्यक, विश्वास सृजन सामंजस्यक, विश्वास मनक अनुबंध थिक, विश्वास संयमक थीर बाट, विश्वास नवल मनबंध थिक। विश्वास काटे विश्वास कुटिल कटुता, पाटे विश्वास सरस समता, जाड़े विश्वास मनक जड़ता, साजे विश्वास विपुल पटुता। दूटा सरिता के बाट बीच विश्वास नाव करुआरी थी, दूटा सरिता के पाट बीच विश्वास नाव करुआरी थीक, निजता के बाधक बाट बीच विश्वास प्रखर तरुआरी थीक, निजता के बाधक बाट बीच विश्वास प्रखर तरुआरि। तरुआरि थीक। स्नेहाधि, लक्ष्मी सागर, दरभंगा, 19/4/1998। वाह। 19/4/1998। बहुत सुंदर, बहुत बढ़िया सर।